दूटा युद्ध देखलियै। एकटा अपने सबके युद्ध देखलियै, दोसर सशस्त्र समूहके युद्ध। हम एकटा लेखकके रूपमे यदि विश्लेषण करी तऽ दूटा नेपाली जनताके हिसाबसँ यदि कहल जाय, जल्दी जल्दी दूटा युद्ध देखऽके अवसर भेटलै, दुनूके मूल्यांकन लेखक केना करबै? एना बुझियौ कि देखियौ, अब माओवादी जनयुद्ध तऽ एकटा समग्र सामाजिक परिवर्तनके युद्ध रहै कि जे सौंसे समाजके उत्पीड़ित वर्गके, सर्वहारा वर्ग ओ कहै छलै, सर्वहारा वर्गके राजनीतिके युद्ध रहै कि ओ एकटा एहन जे सबसँ समाजके निचला हिस्सा बैसल छै, ओकरा सत्ताके उपरका हिस्सा तक केना पहुँचा दे, ओकरा ओकर राजनीति केना शुरू होइ, राजनीतिके नेतृत्व ओकरा हाथमे केना जाएगी, ई राजनीति रहै माओवादीके जनयुद्धके। ई सब सब देशमे ओकर चारिटा मूलतः के वर्ग, क्षेत्र, जाति, लिंग, मूलतः चारिटा ओकर जतऽ ओ नेपालके अन्तर्विरोधके मुख्य चारिटा अन्तर्विरोध जे रहै, जकरा वर्गीय अन्तर्विरोध, जातीय अन्तर्विरोध, क्षेत्रीय अन्तर्विरोध की कहै छै आ लैंगिक अन्तर्विरोध, ई चारिटा अन्तर्विरोधके चारूके लऽ कऽ माओवादी जनयुद्ध रहै कि ओहिठाम की सशस्त्र जन विद्रोह जे सशस्त्र जे अहाँ कहली मधेश मधेशके आंदोलन के जहाँ देखेली प्रभाव तऽ माओवादी आंदोलन के रहे जी, कारण माने मधेसी मुक्ति मोर्चा ओहे गठन, ओकरे गठन। हालांकि ओहिसँ एहिठाम मधेश के आंदोलन तऽ पहिनहु रहे, लेकिन मधेश के आंदोलन संसदीय घेरा के भीतर में एकटा कानूनी लड़ाई के रूप में मात्र हो ओ रहै कि ओहूसँ पहिने गजेन्द्र नारायण सिंहके जब अहाँ दस्तावेज सब देखबै तऽ ओ देखबै कि बेसीसँ बेसी हुनका समयमे तऽ ओ पंचायतके भीतरेमे मने की कहै छै एकटा सांस्कृतिक अधिकारके लड़ाइ रहै। बहुदलीय काल अयलाके बादमे ओ सांस्कृतिक राजनीतिक लड़ाइमे परिणत भऽ गेल रहै। माओवादी ओकरा पूर्णतः राजनीतिक आन्दोलनमे परिणत केलकै कि नहि, अहाँके ठीके वर्तमान राज्य जे अहाँके विभेद केने आ अहाँके अधिकार चाही तऽ खाली गपसँ नहि होत, अहाँके शस्त्र होय। मधेसी जन की कहै मधेसी राष्ट्रीय मुक्ति मोर्चाके निर्माण कऽ कऽ ओ आन्दोलनके शुरुआत केने रहै। गोइत जी वगैरह सब तऽ ओतहि के प्रोडक्ट छथिन। पहिने एमाले मे रहथिन, एमाले से माओवादी मे गेलखिन। इवन ओतबे के लायक छै शांतिपूर्ण आन्दोलन, उपेंद्र यादव ओहिमे से निकल आन्दोलन छथिन। ओहिमे कई कोनो समयमे मधेसी जन अधिकार फोरम के जे अथी भेलै, ओहो माओवादी के पहलमे ओकर गठन भेल रहै कि जी ओकरा तऽ ओ एकटा भेल। तऽ सशस्त्र आन्दोलन समूह जे कहलियै कि फर्क की भऽ गेलै कि माओवादी ओते बड़का सशस्त्र आन्दोलन भेलाके बादोमे ओकर अपराधीकरण नहि होबऽ देलकै। राजनीतिक नेतृत्व कमांड सब दिस कमांड जे छै नेतृत्व पर रहलै कि गोइत जी निकलि कऽ ओ आन्दोलन, ओकर कारण भेलै कि एक दिस तऽ ओ मधेश की माओवादी आन्दोलनके प्रभावसँ निकलल आन्दोलन तऽ एक दिस तऽ रहै, लेकिन ओ आन्दोलन जनताके आन्दोलन सङ्गे सङ्गे माओवादी विरोधी आन्दोलन सेहो प्रभावी भऽ गेलै विचारधारात्मक रूपमे।